जे करू जल्दी करू, चाहे माय से बतियाओ चाहे केकरो से बतियाओ, ई काम जल्दी कराओ। अच्छा ठीके है, करा लेबी, ओते टेंशन कला दै छी भोरे भोरे। चलू पहिले चाय पिए छी। हाँ, आ ओते टेंशन में न बौआउ अहाँ, सब बढ़िए होते। सुनू ने, हमरा मम्मी लागि गेल, हमरा घरे चल। बता छी अहाँ रातिमे अखनी कतऽ जेबै अहाँ? काल्हि खुना हम भोजन पुगा दब, अपने आरामसँ रहू। नहि नहि, मम्मी सब कथी सोचतै कि नहि एलै कहिके। मम्मीके फोन कऽ दियौ, कहियौ कि हम आइ नहि आबि सकलियै, साथी घर रहि गेलै, बुझलियै? देखू जान, हमरा जाय दू, बेसी नहि बोलू कि हमरा डर लगे है। अहाँ डराइ छी के? आइ नहि काल्हि तऽ हम अहीँके घरवाला बनब ने, तऽ बुझू कि अहाँके हम घरवाला छी, अहाँ हमर घरवाली छी। हाँ। तऽ बुझलियै ने? हाँ। लू, आरामसँ सोचू। बाप रे, माथा दुखाई हमरा। कथी बात यार बीच बीच में रिपीट भ रहल है बार बार। हे भगवान, हमरा एहन गलती नहीं करे के चाहिए, हम कोन गलती कर लेलिए? माये, लोग सब जानते तो कथी कहते हमरा कि फल्ला के बेटी केहन ई करम केलके ओ करम केलके। हे भगवान, सही में कहे लोग सब कि लड़की के अपन इज्जत अपने बचा के चले के चाही। नहीं, हमरा तो माथा दुखाए टेंशन से, की करू? करू आ नहि करू। की करू न करू। माय, यहाँ कला बैठल छै? रे, यहाँ कैला बैठल छी? टेंशन में बैठल छी। ले बैठतहूँ, कहै छियौ। कहे न, हम तऽ अपने टेंशन में छी तऽ कथी कहबै? तोरा कोन बात के टेंशन हो? तोरा जे टेंशन रहितौ तऽ घर में की सब हो रहल हो तोरा पता नहि रहितौ। कहाँ कथी भेली? कते सन के घर द्वार चलै छै अपन? आय जनबिही के न रे बम बम रहै छै तऽ छोटकी जोरे उबल डूबल। हे भगवान, ये ठसकी न तऽ फेनु कथू कलकू आय। रे ठसकी हमर बेटी की करत? हमर बेटी ओहने आबा न कटाउन, हमर बेटी एकदम निमन है हमरा जिखा। से हे भगवान, फेरो तू टेंशन में कला छता? रे बेटा, ई जे हौ बझिनिया से अब नाक कान कटावे पर उतर गेल हौ। घर के इज्जत प्रतिष्ठा अब नहीं बचे वाला हौ, से जान ले। आइ गे माय, कहाँ देखै छी ओकरा हम कथू करी? हम तऽ देखै छी कते शान के घर में काम धंधा रहै छी करी, आब कथी हो गेलियै तऽ? हमरा तोरा नजर में मौगिया सेवा करै छौ घर के, लेकिन बेटा तरे तरे ई चाल रच रहल हौ। कहि ने कैला? कथी? ओ तऽ जानी गेलै आब कि तू ओकरा भाव दै नहि छीही, मानी नहि छीही, तऽ आब उ दोसर छौड़ा मनसा जोरे साँठ घाट करै छौ, दोसर बियाह करतौ। से बात है के सार के बेटी हौ कहाँ? गरसा लेके काट देबी आई केलू कहाँ? चल ना, गाड़ी में हो तो चल ना। तो चल तब। तऽ केना दुलारी बौआ, दवाइ तवाइ खेलियै तऽ केना मोन ठीक बुझाइए कि नहि? हाँ भौजी, आराम अब लगे। हँ, तऽ टाइमसँ खाना खा लिअ आ ओते जे दिन राति पढ़िते रहै छियै, कनिका देहोके रेस्ट दियौ, बुझलियै? आ खाना पीना पर सख्त ध्यान दियौ, तब अहाँ ठीक रहबै। हाँ भौजी, ओहि बीचमे एते पढ़ाइके टेंशन छलियै, खेनाइ पर हम ध्याने नहि दै छलियै, आब देबै ध्यान। आ एगो बात बौआ, एहि घरमे अहाँके जियैके यऽ तऽ अपन शरीरके ख्याल अहाँके अपने राखऽ पड़त। ओ सब आदमी नहि है, भेड़ा बकरी सब छियै, अब स्वार्थी छै, अपने टा स्वार्थ तकै छै, दोसरके खुशी नहि देखऽ चाहै छै, नहि बुझऽ चाहै छै। ताहि लागी बौआ, अपन शरीरके ख्याल अहाँ अपने राखू। हाँ भौजी, अहाँ ठीके कहै छी। अहूँके जे घरमे पोसलक पाललक तऽ आब स्वार्थेके वजहसँ। आय हे भैया, तू पागल भऽ गेल सब भौजी के कपास फोड़ि देलह। कथी भेल यौ? हमरा पीठ पिछाड़ी तू दोसर छौड़ा मर्दबा जोरे बतिया हमरा कहै छै कथी भेल यौ? मार दम बाप यौ। भौजी ने देखै तू कोन मार दै। भौजी। हाँ। घुमलियै ने पूरा चोरी तऽ घुमाइए देली, अच्छा लागल? बहुते अच्छा लगलै। देखू ने, ई सब जे देखाइ हबे। हाँ। 3-4 गो खेत देखाइ हो ने? हाँ, तऽ देखाइ नहीं है हमरा। सब अपने है। तऽ परता कैला रखने है? इस परता आ बटैया लागल छै, आ बटैया वाला सब नीक से कामे नहि करे है, और अपना घर में तो कोई करे वाला है नहीं, आ भैया तो देखबे कर छै, एक नंबर के कोढ़िया है, ओकरा बुते हेतै? आब नहि लू टेंशन, हम चलि एलियै ने, आब देखियौ हम खेत और के व्यवस्था हम अपने करबै। भौजी, अहाँके पास दिमाग तऽ हवे ना। बड़ रौदा लगलै भौजी, बैठब? हाँ, जाउ ने, छाहे रे, बैसू ने। वाह वाह, रे, कते नीक हवा बहै है। कते रौदा लागि गेल। ये ठसकी। हाँ भौजी। एगो बात पूछू? कहू ना। कहली बॉयफ्रेंड है और है कि नहीं है? बॉयफ्रेंड? हाँ। केहन बात बजै छी भौजी, हमरा लाज होइ है। आये बौआ, एहिमे लजाए वाला कोन बात है? जर जवान में नहीं लव करे है तो कथी बूढ़ में जाए प्यार करे ला? आये भौजी, तो अहूँ प्यार करे छलियै? आइ काल्हि के समय में तो छोट मोट बात भेलै। अहाँके कहै छी कहला तऽ अहाँ तऽ लजाइ छी। कहू ना भौजी, नहीं समझू ना, साथी समझू ना। आब लू भौजी, ओते पूछे छी तऽ कहिए दै छी, एगो है जकरा से हम प्यार करै छियै। आये बौआ, नन्दोइ से हमरा तऽ चलू ना, भेटा दू ना एक दिन। नहीं नहीं, हम ओकरा से नहीं भेटाब। कहला कि ओकरा जरा हमरा खुदे झगड़ा भेल की, ओहि कारण से। कहला नहीं भेटबै ला चाहै छै, हम फुसला लेब की? ई ओहन बात नहीं है, भेटा देब ना, टाइम एतै तऽ अपने भेटा देब। देखियौ बौआ, ओहि दुआरे कहै छी हमरा मिला देबै तब ने अहाँके मायके कहबै, अहाँ भैयाके कहबै, कोनो एहन समय चलि औतै तब ने हम ओकरा मिला कऽ कहबै कोनो बात। भौजी नहीं नहीं, हम अभी बियाह शादी नहीं करबै, और बात रहलै भेटैके तऽ हम ओकरा से पूछि के ओहिके बाद अहाँके कहब। होतै, लू चलू। ठीक है चलू, बहुते देर भऽ गेलै एला। डॉक्टर साहब कते रुपया भेल? 150 टका भेलो। कहली डॉक्टर साहब अभी हाथ में पैसा नहीं छै, बाद में लेने आएब अहाँके पैसा। ले हेतै बौआ, ले जा, ले असर दंदन के। धन्यवाद डॉक्टर जी। हेतै। केहन आदमी छै, कते खून गेलै हँ कहू तऽ, कपार फोड़ि देलकै, खूनसँ लथपथ भए गेलै हँ। भौजी नहीं कानू, आब ठीक भऽ जायत। भौजी यहाँ बैठू। भौजी आब आराम बुझाया कि नहीं बुझाया? हाँ बौआ, जब से डॉक्टर साहब सुइया देलकै ना तभी से आराम बुझाइ छै। भौजी एगो बात कहो? हाँ बौआ कहो। एकरा सबसे ने मुँह नहीं लगायब अहाँ, आँखि हवा तऽ देखो आ कान हवा तऽ सुनू। देखै छियै कोनो ने कोनो बहाना से अहाँके झगड़े लड़ाई खाली करैत रहै। एगो बात कहू तऽ दुलारी, हम तऽ अहाँके सामनेमे बैसल छली, हम किछो केलियै देखली केना के कपार फोड़ि देलकै, नहियो किछो करै छै तैयो ई सब अथी खोजैत रहै छै। ए भौजी हम सब बात बुझै छी, सब ने बड़की मम्मी के खेला हबा, भैया के सिखा दे, कान भरि दै है आ कपार फोड़वा के धऽ देलक। हाँ बौआ, अहाँ सहिए बात कहै छियै, सबटा राजनीति ना माइक के है। एगो बात कहू तऽ बौआ, जब हम जर जवान छलियै तऽ कोनो छौड़ा दिशा मुड़ियो उठा के नहि तकलियै, आब हमर बियाह शादी भऽ गेलै तऽ हम दोसरके पटेबै, दोसरसँ बतियेबै, केना के झूठे फूसे के आरोप में हमरा फंसा दैत रहे, दशा करैत रहे। अब हे भौजी अहाँ चिंता नहीं करू, ऊपर वाला सब कुछ देखी के गलत है के सही है। हाँ बौआ, ऊपर वाला तऽ देखे, लेकिन हमरा लागी आँखि मुनि लेना है। कथी कहै छी अहाँ, सबटा दुख हमरे आवे। जा, एकरा कथी भेलै? कथी होते, भैया कपार फोड़लकै, खाली तू संग घूमे पर रह ना घर छोड़ के। अपने माँ कहूँ साई ककरो थोड़ि दे है, कोनो नीच उच काम करने भी तब हेतौ मारने के ओहने हेबे धोछियाही, कोनो गलती काम केने तऽ थुरलक कहूँ अपने मने थुड़ि देतै। हे भौजी, भौजी के गलती नहीं है, भैया अलिया धैले लाठी खींच लेलकै, अहाँ बेसी नहीं बाजू। आइये बरगाल फूटे हो, एक राति कपार ने फूट गेलै ते लागे एकर पक्ष लऽ के तऽ उड़ै छी। आइ चलू, एक राति लागल है चोटा, 10 राति नाटक करे, चलू जाउ ना तऽ। ये भौजी एकरा सबके बात के दिल पर नहीं लू, एहने बजैत रही सब। हम ई कथी करबै बौआ, भगवान ओहि सबके बजैके मुँह देना छै, हमरा देना छै, हमरा हमरा सपोर्टमे के छै? घरो वाला नहि छै, नहि साउस छै, तऽ हमर सपोर्टमे के बजतै? तऽ जे बजतै से सुनि कऽ तऽ रहै पड़तै घरमे ने। छोड़ू, हमर टेंशन नहीं करू। चलू भौजी एते टेंशन नहीं लू, चलू घर में। ये उठू ना, नहीं सुनै छियै? उठू ना। कथी भेल? कथी हेतै, कहली कपार केना ओकरा फोड़ि देलियै ग। फोड़ि न दी तऽ फोड़ि न दी, हमरा रहिते में दोसर छोरा मर्दबा जरे बात करत। हाँ ये छोरा मर्दबा से गप करै छलै यै। ओहि माइग में हम नहि जानै छलियै ई एते खेलाइ रहै यै, भने बीचे बीचे भाइये नहि देली ग। देखियौ हम सब चीज बर्दाश्त कऽ सकै छी, लेकिन ओ कोनो छौड़ा मर्दबा जरे बतियाइत ई हमरा बर्दाश्त नहि होइए। पित्त लहरि गेल तै पर देलियै लाठी कसि के। जे केली से नीक केलू बुझलियै। छोड़ू एकर बात, कथी कहलियै चलू ने बाजार। बाजार कैला? मेकअप तेकअप के सामान लेबै। धौ तोरी के, चलब ने बाद में ले लेब, हमरा थाकल छी बुझलियै। अभी जे चलू ने, कोन काम करै छली से थाकल छियै। चलू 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 चलू। तऽ ओने जेबै, कपड़ा आर चेंज करू ने। ए अहूँके चलू ठीक है। आइए आ कपड़ा सब हमर कलन रहै छै खींच दे। अपना तऽ ठेकान रहबे न करै है, कपड़े खींच दे। कोन कपड़ा पहन के जाय पड़े? चलू बड़ बढ़िया लगे। चल जा दुनू गोरा कत जाइ छी रे? गे माय बाजार जाइ छी हम। कैला कोनो काम हो बाजार में? हाँ ये माय काम है तब न जाइ छियै बाजार, पार्लर के काम है, मेकअप और के सामान लेबै ताहि दुआरे जाइ छियै। अच्छा बड नीक बात, कनिया के घुमा फिरा लबी बुझली, आ जे जे कीन दे हमर पुतहुआ सब कुछ कीन दिया ही, कोनो चीज के तकलीफ न हो चाहे। आ सुना सवेरे सकाल चले या घूम फिर के, लेट सेट नहीं हो चाही। होते माय। अच्छा ठीक है माय सवेरे चला। सुन न एगो बात कहै छी, साँझ में हमरा दुनू गोरा के खाना न बनै है, तो ओन्हे से खा के अबो हम। होटल से खा के भी? हाँ। अच्छा तू होटल के नाम ले छै एगो चीज याद पड़ गेल। कथी तोरा याद पड़ गेल गे माय? सुन न तू सब खा लिए आ हमरा लागी पानी पूरी पैक करा के ले लिए। पानी पूरी? गे माय तोरो बूढ़ में कथी कथी खाय के मन करै छौ हमरा समझ से बाहर है। पानी पूरी तऽ गोलगप्पा। चुप अहाँ तखन सब बड़ बजै छी। ये माय पानिये पूरी कथी जिलेबियो आनि देब, अहाँ नहि लू टेंशन। देखलिही रे हमर पुतहु कते हमरा मानदान करी, आ तोरा तऽ कोनो फिकरो न। जो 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 कनिया के लेके जो। अच्छा ले ठीक है माय हम जाइ छियौ, बढ़िया से रही। चलू चल सवेरे से काल चल। हां ते टाइम भ गेलै कखनी एते दिमाग खराब केने। इहो नहि कते बड़का भारी टेंशन दऽ देलकै सीने जान। आइयो। हाँ कखनी एली ग? अहाँके हम कखनी फोन केने छली ग? अते टाइम कतऽ लगा देलियै? लेट भऽ गेलै, घरे मम्मी सब छलै ताहि कारण से। आब कहू तऽ कथी भेल? झूठो फूसो के हमरा टेंशन दैत रहै छै। यौ कहने छलियै हम अहाँके न ओ चीज दिया, अब तऽ भारी पड़ि गेलै ने। अभी हमरा पेट में बच्चा है अहाँ वाला। बच्चा है? हाँ। ओ केना भऽ गेलै? केना भऽ गेलै अहाँके नहि पता हबे से? यौ हमरा तऽ बहुत डर लगे, मम्मी सबके था चलते तऽ हम कतहु के नहि रहबै। यौ था भइयो जेतै ने तऽ ओहिके लागि अहाँ टेंशन नहि करू, हम छी ने सब ठीक भऽ जेतै। आ बच्चा रहबे नहि करतै तऽ था केना होतै? हम ई सब नहि बुझै छियै, हमरा केहनो कऽ के ई चीजसँ छुटकारा करू। अच्छा ठीक है अहाँ टेंशन नहीं करू, हमरा जरे चलू दवाई दोकान में दवाई खा लेबै सब ठीक भऽ जेतै। यौ अगर दवाई से ठीक नहि भेलै तब? यौ भइए जेतै आ नहि भेतै ने तऽ हम छी ने, अहाँ टेंशन केला करै छियै? ठीक है तब चल। होतै लू बैठू। चल। कैल my बर्तन माजै छियै, ल न पानी भरि दै छी। केनी पुत्रिया ही तोरा से पानी भरायब हम, गोसाइयो हमर अशुद्ध भऽ जायत। हट न। कैल my एहि परिवार के हिस्सा हम नहि छी से? हमरे बनायल खाना खाइ छियै तऽ अहाँ सब नहि छुबै छियै, आ एक लोटा जल भरि देबै तऽ गोसाइ पितर छुआ जेतै। घर के तऽ खुशी खाइए गेली, आब कथी चाहै छी सब गोरा मरि जाय? नी पुत्रिया ही हट न, जतने खाइ छी ततने कुछ ना। देह में सट जो, ओतऽ जाके खड़ा होबे तऽ नहीं होत। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।